अहाँ सबके पता है, हम छी दीपा और अहाँ सब गोटाके स्वागत करै छी अपन फेरसँ दोसर वीडियोमे। ई कुमरम दिनके पार्ट 2 के वीडियो अइ, जाहिमे कि हम बरुआ सबके तैयार कऽ रहल छियै, चानर और सिन्दूर और काजर सब लगा रहल छी। और बरुआ सबके बड़ डर होइ छलै कि पता नहि हमहूँ काजर भूत बना कऽ लगा देबै, लेकिन किएक तऽ हम स्मार्ट दीदी छियै तऽ कनि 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 लगेलियै काजर तऽ बरुआ सब बड़ खुश भऽ गेल। देखियौ डाला तैयार छलैए, बस काजर चानन केलियै और बरुआ सब एतऽसँ विदा भऽ गेलखिन कुमरम लेल जाइके लेल। ताहिठाम ई दुनू बरुआके माय छथिन आओर ई बरुआके बहिन छथिन आओर ई जे छै से बड़का बरुआके मामी आयल छथिन। किएक तऽ हमर माँ नहि एलै एखन, ओकरा वर्टिगोके समस्या भऽ गेल छै, कानमे दिक्कत छै, डॉक्टर रेस्ट करऽ लए कहलकै, तऽ पप्पा एलखिन हेँ। आओर देखियौ सब गोटे कुमरमके लेल जा रहल छथिन ढोलिया बजनिया सबके साथे। एहिठाम हमरा बहुत रास हर एजके फॉलोअर्स भेटलथि, बच्चासँ लऽ कऽ बूढ़ तकके दाइ सब, जे हमरा भरि भरि कऽ तारीफ केलथि आओर खूब आशीर्वाद देलथि। हमरा मोन गदगद भऽ गेल। एक तऽ अपन पीसी ओतऽ जे बचपनमे आयल रहै 10 सालमे, ओकर बाद सीधा आइ एलहुँ हेँ, तऽ ओतेक दिन बाद एलहुँ हेँ, ताहिसँ ओतबे प्रेम जतबे ओहि टाइम भेटल रहए ओतबे भेटल। तकर बाद एहिठमन ई मन्दिर खुटौना गामके मन्दिर छै, जाहिठमन काली पूजा सेहो होइए, हम सुनऽमे आयल। आओर एतऽ पोखरिपर कुमरमके तैयारी शुरू भऽ गेल, बच्चासभ कपड़ा लत्ता खोलि लेलक हँ। आओर एकर बादमे देखियौ एतऽ हरैद आओर दही लगायल जाइ छै, जे ओ सब भऽ रहल अइ। एहिठमन 2टा बरुआ आओर ओकर दाइके आइ सेहो कुमरम हैत, किएक तऽ हमर पीसीके साउस जे छथिन दाइ सेहो एकासी जाग करथिन। तऽ जेना बरुआके हरैद आओर दही लगै छै तेना बरुआ दाइके भी लगै छै। इएह एकटा विशेष छै एहिके आइ जे वीडियो देखा रहल छी ताहिमे। तऽ एतऽ सब अहिबाती सब लगा रहल छथिन। आओर एकटा ई सूप छनि जे बरुआके दाइके लेल छनि, तऽ ओ हुनको लए राखल गेल छनि। आओर बच्चा सबके हरैद लगाबैमे बहुत समस्या होइ छै। तऽ देखियौ कनिया सब छथिन, जे हिनकर सबके हम फॉलोअर्स वाला वीडियो देखेने रही, वएह कनिया सब छथिन। कनी देरमे मुँह देखाबै छै अहाँ सबके, रुकू एखन ई सब हरैद लगाबऽमे व्यस्त छथिन। किएक तऽ घाट जे छै ने बहुत नीचा छलै, ओसब नीचासँ पानि बढ़ाबै छलखिन हेँ, जाबे लै छलै ताबे पानि खसि पड़ै छलै, तऽ हमसब फुर्तीसँ लेबऽ लागल छलहुँ हेँ। आओर दाइ सब कनि बूढ़ छथिन तऽ सब कहै छलखिन हेँ जल्दी जल्दी पकड़ू, जल्दी जल्दी पकड़ू, बहुत देरसँ छलखिन हेँ। मौसम सेहो ठण्डा भऽ गेल छलैए। साड़ी भीज गेल पूरा, कोनो बात नहि छै। और एक बताए, और बच्चा सब बड़ एक्साइटेड छलै जेकर बाद पानिमे उतरऽ लए भेटत, ताहि दुआरे। तऽ देखियौ ने बच्चा तऽ बच्चा, बच्चाके दाइ सब जे छै सेहो खूब हेल कऽ नहेलखिन हेँ पोखरिमे। आओर हैया देखियौ कहने छलहुँ जे कनिया सबके सुन्दर सुन्दर कनिया सबके देखायब। ई सुन्दर सुन्दर प्यारी कनिया सब जे छथिन से हमर फॉलोअर्स सब छथिन, जे हमरा देख कऽ बहुत खुश होइ छथिन आओर हिनका सबके देख कऽ हमहूँ बहुत खुश भेलहुँ हेँ। तऽ हम कहलहुँ ने देखियौ एतऽ सब गोटे बहुत एन्जॉय कऽ रहल छथिन जे हम ब्लॉग बना रहल छी। ई देख कऽ हमरा आओर भी बहुत खुशी भऽ रहल। आओर अहाँ सबके एकटा बात बताउ, एहि घाट पर एक संगे 5टा बरुआके कुमरम भऽ रहल छै, जतऽ कि 2टा हमर दीदी अङ्गनाके छथिन आओर बाँकी सब हुनकर दियाद सबके छथिन। पुष्पा निर्मल जल में पीती में बोतल शराब, शराब छिनरिया छिनार छिनार उधारी अपन सैयन लेती उषा, अपन सैयन भतार भतार और एहिठमन अहाँ सब खूब सुन्दर हँसी मजाक वाला गीत सुनलियै जे ननैद सब गाबै छलखिन अपन भाउज सबके लेल। संगमे हमरा ई कहू, ई जे विध एतऽ भऽ रहल छै, सूपमे माटि राखि कऽ और एकरा सरबासँ झाँपल जाइ छै, हमरा एहि विधके नाम नहि पता अइ और मोनमे जिज्ञासा अइ जानऽके। जँ केओ भी गोटे जनै छी तऽ हमरा जरूर एहि विधके नाम बताउ और किया कयल जाइ छै से बुझल हुए तऽ सेहो बतायब। बाँकी हमरा लागल कि जे विध हम कैप्चर कऽ कऽ देखा सकै छी ओ जरूर देखाबै छी, नाम तऽ बादोमे जानल जेतै, ओहि लए कोनो दिक्कत नहि छै। बस भऽ गेलै एतऽ कुमरम और दाइयोके हरैद लगलै, लेकिन ओ हम नहि लऽ पेलियै, किछु काजमे व्यस्त रही। और इम्हर देखियौ एकासी जाग जे करै छथिन से चना बँटै छथिन, अंकुरित चना, तऽ बूट बाँटि रहल छै, तकरा अपना मिथिलामे बूट सेहो कहै छै, जे खोँइछ होइ छै। आओर बरुआ सब जे छै से गुड़ चूड़ा या कतहु कतहु चूड़ा बँटै छै। आब एतऽसँ हमसब विदा भऽ गेल छी घर जाइके लेल। तऽ देखियौ एतऽसँ घर जायके लेल सब गोटे विदा भऽ गेलहुँ। कते रमणीय दृश्य लागि रहल छै एते सारा बरुआके संग। अहाँ सबके हमर वीडियो केहन लागल कमेंट कऽ के जरूर कहब। फेर भेटै छी नया वीडियो के साथ।